माछ या मांस के भोज रहत, लेकिन प्याज लेबै तखने मजा आयत, बुझलियै? बिना प्याज के मोने नहि लागत माछ मांस के भोज खाय। जे मांस आबि गेलै देखियौ। हँ, मिथिलाञ्चल। मिथिलाञ्चल। हँ हँ हँ। लिअ, अहूँके भेट गेल। रंजीत लिखल छै, टेंट हाउस। रंजीत। ए रंजीत टेंट हाउस। खाउ, बताबू टेस्ट केहन छै। अहाँ पहिले देख के तऽ बेजोड़ लागैए की केहन छै। बढ़िआँ यऽ। छै ने एक नंबर। बड़ सुन्दर। जे लए प्याज रखले रहियै, खाइ छी आब। खाइ छी। गेटे बैठ गेल छी। आइ हमर साथ अवनीश छै। आइ हमसब अंतिम किनारा मे बैसल छी। आइ हमर सब अवनीश जी छथिन की? हँ सर। आ, पिछला मैच मे अहाँ परसलियै, केहन लागल? बहुत बढ़िआँ लागल। ठीक छै ने व्यवस्था? टेंशन पूरा भव्य भोज यऽ। उपनयन के भव्य भोज छै। एकदम। काल्हि उपनयन के ब्लॉग सेहो हेतै। जी, जरूर हेतै। चलो, अभी भोजन पर ध्यान देल जाय। हमर देखो संदीप भाई जी, हमर सरस्वती पूजा वाला ब्लॉग उपाध्यक्ष जी हमर। चलू, देखै छियै भोजन केहन होइ छै। ठीक छै, अभी पतरी आबि गेलै, पतरी आबि गेल छै, धुआ देले छियै। देखै छियै हमर पतरी पड़ैस रहल छै। बैठे वाला छै, बैठा के। हँ, बैसाइए दऽ। इधर छै। 11 बाजि रहल छै, भूख करकरा गेलै। मैच मैच देखलियै ने, तै खातिर कनिटा भूख लेट से थी, नहि तऽ आओर लगती। जीत गेलै तऽ कनिटा खुशी छै। हाँ, जीते के वीडियो में लिए ना, हल्ला करलकै नहीं, सोचो कुर्सी तुर्सी फेंक देलकै, अलगे मजा आबि गेलै। सब फुटे रहे। किमर किमर तंत्र हो गेलै। हे, फटक्को पड़ा लागलै। बचा के राखले रहलै एकटा दूटा। लेकिन अफसोस भेलै, विराट कोहली 99 रन सब की बारे में कहि रहल छी? बढ़िया खेललकै, सगरा बेजोड़। कमाल के खेल। अभी फिलहाल दिल जीत लेलकै हमर। खाय पर फोकस करल छै। सबके जीत लेलकै, हमरे के। क्रिकेटे रहे जेकर कारण अभी तक भूखल रहलियै, नहीं तो भूख भयंकर। की कही? अंतिम समय में अरे ओ की करते, मेडन ओवर निकले रहे, मारो बढ़िया भने आउट। एकटा और विकेट चल जेतै, इंडिया हारल रहे। भने आउट भए गेल ओ, आउट में कोनो खुशी रहे, ठीक रहे। आगाँ बढ़ के नहि खेलतियै, दूटा मेडन चलि गेल रहे, आब की करतियै ओ? हाँ, सेहो सही बात छै। दूटा मेडन सॉलिड गेलै, बुझै छी दबाव कते बैट्समैन पर पड़तै। चलू, पहिले खाइ छियै। अभी मैच तैच देने जीते हारैत रहै। देखै छियै गाँव के शुद्ध आनंद भोजक। उपनयन के भोज, माउस के भोज जखन रहत, अलगे मजा छै। माउस के भोज में केहन अलगे मजा छै। बहुत दिन के बाद हाथ लागल। जे कनिटा सलाद दए देबै तऽ ओहोमे प्याज में विशेष खाइते भए गेल। ओ मतलब सोना पर सुहागा, आब भात आबि गेलै। सकरो सकरोड़ा कथी है? सकरोड़ी सुनलो छी, ई सकरोड़ा मैथिली में नहि नहि नहि। कथी छी? कद्दू। हाँ, कद्दू खेबै। बाप रे, देखै छियै सकरोड़ा। 300 350 तक बनती है। चलू, और किछु आबै वाला बाकी छै। माउस के भोज में इंतजार में देखते शुरू कर दियौ भोजन। उमहर पहिले आबै लए दियौ। आगामे माछ या मांस के भोज रहत, लेकिन प्याज लेबै तखने मजा आयत, बुझलियै? बिना प्याज के मोने नहि लागत माछ मांस के भोज खाय। तब प्याजे पर चलते छै। तो अभी सगरो क्रिकेटे के बात भए रहल छै। ई छियै रोहित शर्मा के फैन, आइ मारल के पूरा प्रफुल्लित छै, मन गदगद छै। बेनमा उठा पूरा मन अभी तोर गदगद हेतन। पूरा खुश छै। काल्हि आके मुर्गा पार्टी दऽ दिअ हमरा सबके। देखै छियै की कहै छै। 19 करोड़ के मिलले, किछो 500 भेज देत। ए, मेहनत करके मैच देखै छियै, 1.5 जीबी रिचार्ज करवा करवा के। कुछ टका हमरो सबके पेमेंट करना चाही। ठीक, आब की सही? 4 घंटा में देह थम भए गेलै बुझी। 500 टका भेज देते तो पार्टी कर लेती है। आना चाहिए रहा। ड्रीम इलेवन में जे जीतल हेतै ओकर तऽ बल्ले बल्ले हेतै। आईपीएल आब शुरू होय वला छै। घी आबि गेलै, उमर घी जा रहल छै। घी के बादे नैवेद्य देल जेतै। देखै छियै, सब नैवेद्य देना शुरू भए गेलै। आब अवनीश जी देलखिन नैवेद्य। आब कुछ देर में शुरू हेतै भोजन। देखियौ, हाँ, अष्ट ओतना बढ़िआँ कोहली खेललक। आब चलू, भोजन शुरू करै छी। नैवेद्य तेवेद्य भए गेलै। आब ये पेट में जे आगि लागल ये चर्चे। नहीं नहीं, अभी शुरू नहि करले छी। जय महादेव। दूटा से बेटी बेसी क्यों नहीं लेले रहे विकेट जे 10 के ओकरा ना मैच में एक नंबर भोजन। विकेट वाला पहुंच गेल बुझाव में लेट लागल करी रे तब तऽ जा सकै। अवनीश, भोजन केहन बनल? बढ़िया बनल, कोनो दिक्कत नहीं? दिक्कत संदीप भाईजी? नहीं, बहुत बढ़िया। बेजोड़ छै ने? आब माउस आबै लए तखन कहबै ओकर टेस्ट केहन छै। नहि नहि, मेन फोकस तऽ ओकरे पर रहतै। कद्दू। आ कद्दू कनिटा हमरो। कने दए दियौ। हमरा होलै परवल छै। बस बस। हँ, भाग लेना जरूरी छै। जे भात नहि तऽ ओकरा माउस नहि मिलतै। प्यासो लागि गेलै हमरा। कोन कोने पर से छै? ठीक छै चाचा। दहक। कहियो के माउस आबि गेलै, देखियौ। मिथिलाञ्चल। मिथिलाञ्चल। हँ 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 लिअ, अहूँके भेट गेल। रंजीत लिखल छै, टेंट हाउस। रंजीत। ए, रंजीत टेंट हाउस। खाओ, बताबू टेस्ट केहन छै। अहाँ पहिले। टेस्ट कमाल। देख के तऽ बेजोड़ लागै की? केहन छै? बढ़िया यऽ। छै ने एक नंबर? चलो, हमहूँ टेस्ट स्वाद लै छियै। संदीप भाईजी, केहन छै? स्वाद लिअ, स्वाद लिअ। छै ने बढ़िआँ? चलो, हमहूँ खा लै छी। शुरू करै छियै। अवनीशके, संदीप भाईजीके बढ़िआँ लागलै। देखियौ, हमहूँ एकरा सबके बढ़िआँ लागल। हम कोन विदेश से आयल छियै? बेस्ट, बड़ सुन्दर। जे लए प्याज रखले रहियै, खाइ छियै। आब माउसके ऊपरमे प्याज खा लेबै ने, बेजोड़ रहै छै। चलू, आब खाइ छी। डिविलियर्स। माउसके स्वाद बेजोड़, सिझलै बड़ा बढ़िआँ की? पानी के पानियो चलबी ने। डिविलियर्स। पानी नहि ला सकै छै, खाली सब्जिए टा छै। जो जो ए मयंक रो। आजकल पर्सल कोई चाहते नहीं, नहीं इज्जत घट जाइ छै। हेलो, खाइ छी। हेलो। चलू, खाइ छी। आबि गेलै दही। आब चीनी नहि एलैया। ए सूरज जी, चीनी दियौ इम्हर। एते विलम्ब चलबैत हेतै? हँ, चीनी दियौ। आ ई जाड़मे दही। आब भए गेल भोजन के अंत। आब खाउ दही, ठुसू, आब ठुसू, उठू। दही खट्टा नहि ने छै? दही खट्टा नहि ने छै? आंधी भाईजी, ठुसू, उठू। देखै छियै, वहाँ टेंट वाला अपन प्रचार करे के नाम दए देलकै, फूलचंद बाबा टेंट हाउस। अरे बाप रे, नाम लेकिन बड़ा भयंकर छै। देखो की लिखल छै, फूलचंद बाबा टेंट हाउस। एम्हर भोजन छै। चलू, आब मिलै छी बाहर में। एक नंबर भोज रे की? जरूर रहे ने, खर्चे नहि छै। मजा आबि गेल भोज खेलाके बाद। चलू, आब बाहर में मिलै छै। दही आबि गेल छै आब। ठीक, चलू चलू, आब भोजन भऽ गेल समाप्त। 12 बजि गेलै भोजन खाइत खाइत। दियादमे इएह छै, सब चीज करऽ पड़ै छै ने। मैचो अजुका जबरदस्त रहलै। चलू, घर चलै छी। घर आशा करै छी अजुका ब्लॉग नीक लागल है। बड़ दिनके बाद ई उपनयन वाला ब्लॉग हाथ लागलै, भोज माछ माउसके ओहोमे। चलू, चलै छी घर। मिलै छी एक और नया ब्लॉग में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। फटाफट लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू, कमेंट बताब केहन लागल। चलू, तैयो 12 बजे रातिमे ढेरी आदमी रहै, देखै छियै। चलू, आब चलै छी घर। नेट 12 बजि कऽ 2 मिनट भए रहल छै। आब गाँव सुति गेलै। हँ हँ, दुर्गा मंदिर देखै छियै। जय दुर्गा माय। ओस भी छै, लागि गेलै। ठंडी अखन तक छेबे करलै। कुत्ता सब देखै छियै, इंतजार करै छै कखन एतै हरबै। चलू, आब चलै छियै घर। किछु सुझात नहि पड़ैया तऽ चल, अपने मुँह हमर कार छै ऊपर राति। चलू।